एमडीपी एमडीपी हमें चाहिए एमडीबी, हमें चाहिए एमडीबी। ठीक छै। अपना कार्यक्रम क्लोज कहाँ करें? हम सब मिथिला स्टूडेंट यूनियन के जतेक भी सेनानी छी, हमसब बंदी कऽ रहल छियै। देखियौ, और हमर हमर सामने नीरज भैया छथि, तनी कुछ वक्ता तनी मिथिला बंद के लऽ करके देतन। हमर जे जिला मीडिया प्रभारी छथिन भैया। हमरा सबके मांग जे छै से मिथिला मिथिला विकास बोर्ड गठन, एकेटा मांग छै हमरा सबके, मिथिला विकास बोर्ड के गठन होइ। कियाकि देखै छी, जतऽ 6 लाख के जनसंख्या रहै छै, ओतऽ एयरपोर्ट, एम्स वगैरह वगैरह दै छै। अपन मिथिलामे 7 करोड़ जनसंख्या छै, एतऽ 7 करोड़ मैथिल छै आ नहि एतऽ एकटा एयरपोर्ट छै, नहि हॉस्पिटल। हॉस्पिटल जे डीएमसी छै, ओकर बुरा हाल छै। यूनिवर्सिटीके तऽ बुरा हाल छै। तऽ ओहि लए कऽ हमर सबके मांग छै कि मिथिला विकास बोर्डके गठन हो। मिथिला विकास बोर्डके गठन हेतै तऽ हमरा सबके बहुत सारा फायदा हेतै। हर जिलामे आईआईटी, आईआईएम के निर्माण हेतै। जेनाकि केंद्रीय मधुबनीमे एखन तक केंद्रीय विद्यालय छै। कतेक शर्मके बात छै कि मधुबनीमे केंद्रीय विद्यालय नहि छै। एहि सबके निर्माण हेतै, IT park के निर्माण हेतै। बाढ़ जे अबै छै, सुखाड़ जे अबै छै, ओहि सबके एकटा कमिटी बनतै, जाहिसँ कि किसान सबके आत्महत्या नहि करबै। बाढ़के लेल कमिटी, सुखाड़के लेल कमिटी, एहि तरह बहुत सारा फायदा मिलतै मिथिला विकास बोर्डके गठन के लऽ कऽ। तऽ एहिके लेल हमसब सब आइ बिस्फीमे जाम केलियै। बिस्फीके पूरा मिथिला बंद छै। मिथिला बंदके कड़ीमे बिस्फियोमे आइ बंद केलियै। तो यानी कि हमर सबके एकटा मुहिम छै आजुका कि चप्पा चप्पा बंद होइ, कियाकि मिथिलाके 20 गो जे जिला छै, ओहिमे हमर सबके मांगके सुनयवला छै नहि। लेकिन जब हम मैथिल एकत्रित हेबै आओर हर जगह जाम हेतै, हर जगहसँ न्यूज जेतै, हर जगहसँ अथी, तहन जाके यानी कि सुशासन बाबू जे बैसल छथिन, हुनका कानमे जेतै, ओ मांग करथिन। ई मांग हुनका सबके करऽके चाही, बल्कि हमरा सबके नहि। हमरा सबके अखन उमर नहि छलै कि रोड जाम करऽके, आन्दोलन करऽके, लेकिन मजबूरीमे हमरा सबके ई करऽ पड़लै। लेकिन खैर, कोनो दिक्कत नहि। देर सही सही एमएसयू जागि गेल छै आर हमरा सबके मिथिला विकास बोर्डके गठन कोनो भी कीमत पर होबे करतै। आइ यदि आइसँ किछु नहि हेतै, अहूसँ नम्हर भयंकर क्रांति करबै। मार्चमे हमरा सबके क्रांति भेल रहै, 15 नवम्बरके यूनिवर्सिटीमे क्रांति भेल रहै। तऽ अहाँ सबके बता दी कि यूनिवर्सिटी जे छै एलएनएमयू, ओहिमे से पहिले 5 सालमे डिग्री छै। अहाँ सबके आसपासमे जते आदमी हेतै, हुनकासँ पुछबनि, 5 सालमे डिग्री भेटै छै 3 सालके। लेकिन 15 नवम्बरके क्रांतिके तहत एमएसयू एहन छै कि एमएसयू के चलते कि 3 सालमे डिग्री दै छै। आओर अहाँ बता दी, छात्र संघ चुनाव भेल रहै एलएनएमयू मे। अहाँ हर जगह देखियौ जाकऽ, जतऽ हमरा सबके छात्र संघ के अध्यक्ष जीतलखिन हेँ। नया उदाहरण एमएलएसएम कॉलेज छै, ओतऽ के स्थिति देखियौ। सब सब ओते बढ़िआँ कॉलेज नहि छलै, आइ दरभंगा के टॉप कॉलेज मे ओकर गिनती जी, जी, छै। हमरा सबके इएह उम्मीद रहै छै कि हर जगह जाके मिथिला के विकास है। जय मिथिला, धन्यवाद। जय, धन्यवाद भैया। हम इस छलखिन हमर सबके मधुबनी जिला सोशल मीडिया प्रभारी नीरज भैया। आज पूरे मिथिला में मिथिला बंदी किया जा रहा है, इसका क्या उद्देश्य है? हम लोग का उद्देश्य है, जैसे कि सबको पता था कि हम लोग 5 अगस्त को दिल्ली में लॉन्ग मार्च किए थे मिथिलावाद के नारा बुलंद करने के लिए, एमडीबी मांग के लिए। हम लोग का मांग है एमडीबी का निर्माण हो, लेकिन कहीं ना कहीं हम लोग का आवाज़ को दिल्ली में जाके गए थे, उसको दबाया गया। आश्वासन दिया गया था कि हम लोग का एमडीबी का स्थापना होगा, लेकिन कहीं ना कहीं दबाया गया। इसी के लेकर के आज पूरे मिथिला मिथिला को, जैसे दरभंगा, समस्तीपुर, मधुबनी, सुपौल, मुजफ्फरपुर समेत यानी कि सारे प्रखंड को, सारे जिला को आज जो है पूर्ण रूप से बंद किया गया है। और यदि जरूरत पड़े, हम लोग के मांग को अनसुना किया गया, तो आगे इससे बड़ा और आंदोलन किया जाएगा। धन्यवाद। एक बढ़ा हम बढ़ते रहबै, अन्याय अपने कनियो सहबै। कफन बैन हम कऽ देलियै यौ क्रांति के ऐलान। हम छी एमएसयू जवान, हम छी एमएसयू जवान, हम छी एमएसयू जवान, हम छी एमएसयू जवान। डेग बढ़ा हम बढ़ते रहबै, अन्याय अपने कनियो सहबै। कफन बैन हम कऽ देलियै यौ क्रांति के ऐलान। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। मिथिला स्टूडेंट यूनियन जिंदाबाद, जिंदाबाद। मिथिला स्टूडेंट यूनियन जिंदाबाद, जिंदाबाद। आवाज भऽ गेलै, जिंदाबाद भऽ गेलै। आवाज भऽ गेलै, जिंदाबाद भऽ गेलै। मिथिला स्टूडेंट यूनियन। जिंदाबाद भऽ गेलै। ओ मिथिला स्टूडेंट यूनियन जिंदाबाद भऽ गेलै। जिंदाबाद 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 मिथिला स्टूडेंट यूनियन जिंदाबाद।